संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। कांग्रेस केन्द्रीय समिति बैसार में पार्टी विद्यार्थी संगठन नेपाल विद्यार्थी संघ विघटन करक प्रस्ताव पेश। राज्य पुनर्संरचना आयोग गठन करक सहमति भेल त संविधान सभाक म्याद बढ़ावक लेल कांग्रेस सकारात्मक रहल कांग्रेसक नेता खड्का कहब। वर्तमान सत्ता गठबंधन में कांग्रेस सहभागी हेबाक निश्चित भेल एमालेक नेता ओलीक दावा। सर्वोच्च अदालत भ्रष्टाचार संबंधी मुद्दा में नेपाली कांग्रेसक नेता खड्का के 15 दिन भीतर अदालत में उपस्थित होबक लेल देलक आदेश। भारत आ पाकिस्तान बीच होबला सेमीफाइनल मैच पर आतंकवादी हमला खतरा के आशंका आ तेलंगाना राष्ट्र समिति के माओवादी नेता सावा सिबुदू के अज्ञात समूह द्वारा हत्या। नेपाली कांग्रेस केन्द्रीय समिति बैसार में पार्टी विद्यार्थी संगठन नेपाल विद्यार्थी संघ विघटन करक प्रस्ताव पेश भेल अछि। ललितपुर सानेपा में आई बैसल केन्द्रीय समितिक महामंत्री प्रकाश मान सिंह नेवी संघ विघटनक प्रस्ताव कयलनि अछि। विवाद समाधानक लेल गठित समितिक सेहो कार्यकाल समाप्त भेल आ विवाद में पड़ल भातृ संगठन सबके विघटनक प्रस्ताव कयने छल। सोचने अनुसारक कार्य नहि कऽ सकल कहि समिति भातृ संगठन के जीवन प्रदान करक लेल विघटन करक निष्कर्ष निकालने छल। मुदा वरिष्ठ नेता शेर बहादुर देउवा पक्षधर भातृ संगठन के विघटन नहि करक पक्ष में रहल अछि। एहि बीच माओ पार्टी में विघटनक प्रस्ताव पेश भेल दिन नेवी संघ आषाढ़ दोसर सप्ताह में महाधिवेशन करक निर्णय कयलक अछि। पदाधिकारी बैसार आषाढ़ 8, 9 आ 10 गते महाधिवेशन करक निर्णय कयलक अछि। बुटबल, काठमाडौँ, दाङ आ लहान मध्य एकटा स्थान में महाधिवेशन करक नेवी संघ के तैयारी अछि। बैसार सहित भीतर नेवी संघ के नियमावली, विधान आ सदस्यता वितरण करक निर्णय कयने नेवी संघ जनौलक अछि। नेपाली कांग्रेसक नेता डाक्टर नारायण खड्का राज्य पुनर्संरचना आयोग गठन करक सहमति भेल त संविधान सभाक म्याद बढ़ावक लेल कांग्रेस सकारात्मक रहल बतौलनि अछि। आइ राजधानी में आयोजित कार्यक्रम में खड्का संविधान में व्यवस्था भेल अनुसार पुनः संरचना आयोग गठन करऽ पड़ल बतौलनि अछि। वर्तमान सरकारक गठबंधन के अप्राकृतिक गठबंधन कहैत ओ ई अपने टूटि जायत दावा कयलनि अछि। ओ कहलनि अछि जे ई गठबंधन बहुत दिन नहि टिकत। माओवादी सचिव सीपी गजरेल संविधान सभाक म्याद बढ़ावक पक्ष में माओवादी नहि रहल आ ओहि संदर्भ में पार्टी आधिकारिक निर्णय करक बाँकी रहल बतौलनि अछि। 7 सूत्रीय जग में वर्तमान सरकार गठन भेल कहैत ओ ओहि में कोनो परिवर्तन के आवश्यकता नहि रहल बतौलनि अछि। कार्यक्रम में सद्भावना पार्टी के अध्यक्ष राजेन्द्र महतो कहलनि आगामी जेठ 14 गते भीतर में संविधान निर्माण नहि भेल त ताजा जनादेश में जाय पड़त बतौलनि अछि। ओ कहलनि अछि जे हमरा सबके जनता शांति प्रक्रिया पूरा करक आ संविधान निर्माण करक लेल पठौने अछि, लेकिन सत्ता आ भत्ता के लेल नहि। शांति आ संविधानक नाम में पुनः संविधान सभाक म्याद बढ़ाओल गेल त संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा आंदोलन में उतरत अध्यक्ष महतो बतौलनि अछि। नेकपा एमालेक नेता केपी शर्मा ओली वर्तमान सत्ता गठबंधन में कांग्रेस सहभागी हेबाक निश्चित भेल बतौलनि अछि। एकटा मुख्य शक्ति के कात क शांति आ संविधान निर्माण प्रक्रिया पूरा नहि होब सकत कहैत ओ ओहि के लेल कांग्रेस के गठबंधन में सहभागी कराबक तैयारी भ रहल बतौलनि अछि। वार्ता चलि रहल अछि। अन्य दल संग वार्ताक लेल एमाले द्वारा गठित समितिक सदस्य सेहो रहल नेता ओली आइ झापा में कहलनि ओ सकारात्मक दिशा में आगू बढ़ि रहल अछि, कांग्रेस सरकार में सहभागी हेतैक। गृह जिला झापा में रहल गोलधाप स्थित भूटानी शरणार्थी शिविर अवलोकनक लेल ओहिठाम पहुंचल ओ चंद्रगढ़ी विमानस्थल में संवाददाता सबसँ बातचीत करैत समय में संविधान बनऽ के ठोकुआ सेहो कयलनि अछि। समय में संविधान बनऽ नहि देब षड्यंत्र में माओवादी लागल आरोप सेहो लगौलनि अछि। एकटा दोसर प्रसंग में ओली गृह मंत्रालय एमाले स्वयं राखऽ के प्रस्ताव में प्रधानमंत्री झलनाथ खनाल नीचा ऊपर करऽ नहि पाओत बतौलनि अछि। पार्टी विष्णु पौडेल के गृह देबऽ के निर्णय कयने अछि। ओली कहलनि प्रधानमंत्री जथाभावी नहि करऽ सकत। सर्वोच्च अदालत भ्रष्टाचार संबंधी मुद्दा में नेपाली कांग्रेसक नेता खुम बहादुर खड़का के 15 दिन भीतर अदालत में उपस्थित होबक लेल आदेश देलक अछि। प्रधान न्यायाधीश रामप्रसाद श्रेष्ठ आ न्यायाधीश सुशीला कार्कीक संयुक्त इजलास सँ आइ झगड़िया के उपस्थित करबाक आदेश देने सर्वोच्चक सह प्रवक्ता हेमंत रावल जानकारी देलनि अछि। अख्तियार खड़का के 2,36,87,624 रुपया 24 पैसा बराबर के संपत्तिक स्रोत नहि खुलौने दावा करैत 5 वर्ष कैद आ संपत्ति जब्त करक आ ओतबे जरिमाना करक मांग कयलक अछि। सर्वोच्च अदालत चैत 2 गते कांग्रेस नेता एवं पूर्व मंत्री चिरंजीवी बागले के भ्रष्टाचार कयने ठहर करैत 1.5 वर्ष कैद आ 4 करोड़ 6 लाख जरिमाना देबाक फैसला सुनौने छल। सर्वोच्चक फैसला पश्चात बागले अखन जेल में अछि। खड़का के विशेष अदालत सफाई देला के बाद अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग 2063 साल चैत 15 गते सर्वोच्च में पुनरावेदन कयने छल। मधेसी जनाधिकार फोरम संसदीय दल सरकार में जाय के संदर्भ में एमाले आ माओवादी संग भेल 4 सूत्रीय सहमति अनुमोदन करैत मंत्री चयन करक मापदंड निर्धारण कयलक अछि। सिंहदरबार में आइ बैसल बैसार पार्टी अध्यक्ष उपेन्द्र यादव सरकार में जाय के संदर्भ में एमाले आ माओवादी संग कयने 4 सूत्रीय सहमति अनुमोदन कयलक अछि। बैसार से जातीय, क्षेत्रीय, लैंगिक तथा पार्टी में कयने योगदानक आधार में मंत्री सब चुनक मापदंड निर्धारण कयलक अछि। संसदीय दल तोकने मापदंड में रहल पार्टी राजनैतिक समिति नाम प्रस्ताव करत। फोरम राजनैतिक समितिक बैसार काल्हि बैसत। राजनैतिक समिति मंत्री सभक नाम प्रस्ताव कयला के बाद मंगल दिन बैसवला बैसार सँ निष्कर्ष लगाओल जायत फोरम जनौलक अछि। 4 सूत्रीय सहमति संगे सरकार में जाय के तैयारी में जुटल फोरम 4टा मंत्रालय के दावा करैत आयल अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल उप प्रधान तथा परराष्ट्र सहितक 3टा मंत्रालय देबाक तैयारी कर रहल अछि। नेपाल भ्रमण में रहल भारतीय सांसद सभक टोली राजनैतिक भेंटवार्ता में व्यस्त अछि। युवा सांसद सब आइ राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव संग भेंटवार्ता कयलक अछि। राष्ट्रपति भवन शीतल निवास में भेल भेंट में आपसी हितक विषय में विमर्श भेल छल। भेंट में राष्ट्रपति डाक्टर यादव भारतक लोकतांत्रिक अभ्यासक प्रशंसा करैत नेपाल प्रति भारत के सदैव सद्भाव आ सहयोग रहत विश्वास व्यक्त कयलनि अछि। तहिना सांसद सब सभामुख सुभाष चन्द्र नेवांग संग भेंट कयलक अछि। भेंट में हुनका सब बीच संविधान लेखन, शांति प्रक्रिया आ दू देश बीचक संबंध में विमर्श भेल छल। भेंट पश्चात सभामुख नेवांग नेपाल आ भारत बीच विभिन्न तह में होवला भ्रमण के क्रम में भारतीय युवा संसदीय टोली नेपाल आयल ओ बतौलनि अछि। भारतक सांसद सब नेपालक संविधान निर्माण शांति प्रक्रिया के सकारात्मक निष्कर्ष में पहुंचाबक लेल भारत कोनो समय सहयोग करक लेल तैयार रहल कहब रखने ओ जानकारी देलनि अछि। सभामुख नेवांग नेपाल भारत बीच परापूर्वकाल सँ अत्यंत निकट आ समुधुर संबंध रहैत आयल उल्लेख करैत एहन प्रकार के भ्रमण सँ दू देश बीचक संबंध के और मजबूत बनबैत ल जेबाक विचार व्यक्त कयलनि अछि। काल्हि राजधानी आयल भारतीय सांसद सभक टोली आइ साँझ एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड सँ भेटघाट करता स्रोत जनौलक अछि। नेपाली कांग्रेसक महामंत्री प्रकाश मान सिंह नेकपा एमाले आ एकीकृत नेकपा माओवादी बीच भेल 7 सूत्रीय गोप्य समझदारी खारिज भेला के बाद मात्र कांग्रेस सरकार में सहभागी हैत बतौलनि अछि। नेपाल प्रेस यूनियन कास्की आइ पोखरा में कयने पत्रकार भेंटघाट कार्यक्रम में महामंत्री सिंह अशुद्ध भावना से भेल समझदारी खारिज भेला के पश्चात मात्र कांग्रेस सरकार में जाय के संदर्भ में सोचत बतौलनि अछि। गोप्य समझदारी के कारण एमाले भीतर विवाद उत्पन्न भेल आ मंत्रिमंडल सेहो पूर्णता पावा नहि सकल कहैत सिंह मंत्रिमंडल पूर्णता नहि पावला के कारण संविधान लेखनक महत्वपूर्ण काज सब आगू बढ़ नहि सकल आरोप लगौलनि अछि। ओ शांति प्रक्रिया काम में देरी भेला के कारण संविधान लेखन में प्रत्यक्ष प्रभाव पड़ल विचार व्यक्त करैत 12 सूत्रीय विस्तृत शांति समझौता आ अंतरिम संविधानक भावना आ मर्म अनुसार शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचौला के बाद मात्र संविधान जारी हैत बतौलनि अछि। उप प्रधान तथा अर्थमंत्री भरत मोहन अधिकारी सरकार में सहभागी होबक विषय में कांग्रेस भीतर मतभेद रहल दावा कयलनि अछि। काठमांडू में आइ आयोजित कार्यक्रम में एमाले नेता समेत रहल उप प्रधानमंत्री अधिकारी सरकार में जयबाक या नहि जयबाक विषय में मतभेद रहला के बादो किछु समय के पश्चात कांग्रेस सरकार में आओत बतौलनि अछि। लोकतांत्रिक गठबंधनक विषय में बात उठि रहल समय ओ एखनुक सरकार के स्थायित्व सब बेसी देशक शांति आ संविधान निर्माण के लेल सब दल सब सरकार के आवश्यकता बतौने छलैत कांग्रेस संगहि अन्य मधेशवादी दल सब सेहो जल्दीए सरकार में आओत अधिकारी विश्वास व्यक्त कयलनि अछि। दल सब शांति आ संविधान निर्माण के लेल सकारात्मक रहल उल्लेख करैत उप प्रधानमंत्री अधिकारी बाकी दल सब सेहो जल्दीए सरकार में आओत विश्वास व्यक्त कयलनि अछि। आंध्र प्रदेश के नालगोंडा जिला में अज्ञात समूह पूर्व माओवादी आ तेलंगाना राष्ट्र समिति के नेता सावा शिवदू के हत्या भेल अछि। पुलिस के अनुसार सावा शिवदू अपन किछु समर्थक के साथ कार से नालगोंडा जिला से हैदराबाद आबि रहल समय बेलगोंडा मंडल के गोकरम गांव में अज्ञात समूह धरगर हथियार प्रहार क के हत्या कयलक अछि। ओ पृथक तेलंगाना राज्य के मांग के समर्थन में एकटा कार्यक्रम में सहभागी होबय गेल छलथि। स्रोतक अनुसार हमला के बाद सावा शिवदू गंभीर घायल भेल छल आ इलाज के लेल हैदराबाद ल जाइत काल बाटे में मृत्यु भेल छल। सांबा शिवदू के 2009 में खराब स्वास्थ्य के कारण आत्मसमर्पण करऽ से पहिने नक्सली छल। नक्सली गतिविधि में शामिल रहल समय ओकरा गफर पूर्व मुख्यमंत्री तेदेपा नेता एन चंद्रबाबू नायडू आ कांग्रेस नेता एन जनार्दन रेड्डी पर नक्सली हमला के शिकायत दर्ज छल। Pakistan cricket board manager Intikhab Alam media के चिर प्रतिद्वंदी भारत के विरुद्ध होवला क्रिकेट वर्ल्ड कप सेमीफाइनल के युद्ध नहि कहबाक लेल सलाह दैत ई सामान्य मैच रहल बतौलनि अछि। आलम मोहाली में कहलनि, क्रिकेट रह दिया आ हमरा एहि प्रकारक महसूस नहि कराबी कि हम सब युद्ध के अंतिम चरण में छी। पूर्व पाकिस्तानी कप्तान ओहि टीम के कोच छलथि जे 1992 के वर्ल्ड कप में जीत दर्ज करौलनि आ ओ चारू दिस सँ चलि रहल बात सँ खुश नहि छथि, किएक तऽ एहि में खिलाड़ी के बहुत दबाव बनत। ओ कहलनि जे एहि के कोनो जरूरी नहि अछि। आलम कहलनि, हम अपन खिलाड़ी के दबाव में नहि राखऽ चाहै छी, ई गैर जरूरी अछि। हुनक अनुसार दुनू देश में बहुत भावुक लोक सब अछि, दुनू टीम नहि जीत सकैत अछि, कोनो एकटा के तऽ हारही पड़त, ओ कहलनि अछि। बिहारक नाबाद जिला में नगर थाना क्षेत्र में मुखिया पदक एकटा उम्मीदवार के गिरफ्तार के विरोध में हुनक समर्थक सब प्रखंड कार्यालय परिसर में नाराबाजी कयलक अछि। पुलिस सूत्रक अनुसार गोनामा गामक मुखिया कांति देवी जखन नामांकन दर्ज कराबऽ नवादा प्रखंड कार्यालय पहुंचलथि तब पुलिस हुनका गिरफ्तार कयने छल। हुनक अनुसार कांति देवी के विरुद्ध इंदिरा आवास योजना में धांधली के आरोप 2003 में थाना में एकटा मामला दर्ज भेल छल आ एहि संबंध में हुनका गिरफ्तार कयल गेल अछि। पाकिस्तानक पूर्व राष्ट्रपति परवेज मुशर्रफ कहलनि जे भारत हमरा देश के अस्तित्व के लेल खतरा अछि। मुशर्रफ परमाणु हथियारक दौड़ के लेल सेहो भारत के जिम्मेवार ठहरौने अछि। आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत मुशर्रफ कहलनि, भारतीय सेनाक 90% तैनाती पाकिस्तान के विरुद्ध अछि। कहैत हम भारत के नजरअंदाज नहि कऽ सकैत छी, कियाकि पाकिस्तान के अस्तित्व के लेल खतरा अछि। हमरा पास परमाणु हथियार अछि, मुदा हमरा एहि बात पर गर्व अछि कि परमाणु हथियार सँ पाकिस्तानक पुरुष, महिला आ बच्चा के लेल गर्व के विषय अछि, मुशर्रफ बतौलनि अछि। पाकिस्तान दुनियाक सबसँ खतरनाक देश अछि, मुशर्रफ कहलनि, हम स्वीकार करै छी कि पाकिस्तान खतरनाक अछि, मुदा सबसँ खतरनाक अफगानिस्तान अछि। मुशर्रफ कहलनि अछि जे पाकिस्तान में बढ़ल सांप्रदायिक प्रभाव सँ समेटक लेल दूटा रास्ता अछि। ओ कहलनि जे पाकिस्तान के आदमी कट्टरपंथी नहि अछि, मुदा ई दुर्भाग्यपूर्ण अछि कि सरकार धार्मिक गुट आ अतिवादी के तुष्टीकरण करैत अछि। लंदन में रहऽ के क्रम में मुशर्रफ ट्यूनिशिया आ मिस्र के राष्ट्रपति के साथ अपन तुलना पर गंभीर आपत्ति बतौलनि। कहलनि, ओ अपन मर्जी से पाकिस्तान छोड़ि कऽ आयल छथि। भारत आ पाकिस्तान बीच मोहाली में होवला सेमीफाइनल मैच पर आतंकवादी हमला खतरा के आशंका कयल गेल अछि। जम्मू में इंटेलिजेंस ब्यूरो आईबी 3टा आतंकवादी से बातचीत कयला के बाद ई बात के खुलासा भेल अछि। आईबी के अनुसार आतंकवादी 2-3 ग्रुप बनाकर हमला के योजना बनौने अछि। लश्कर ए तैयबा, इंडियन मुजाहिदीन आ हुजी आतंकवादी कम से कम 30टा ग्रुप बनौने अछि आ ओकर सभक पाकिस्तान के कब्जा कयने कश्मीर में शुक्र दिन बैसार बैसल छल। ई खबर सुनला के बाद सुरक्षा के मद्देनजर रखैत मोहाली में 7 स्तरक सुरक्षा चक्र बनाओल जा रहल अछि आ स्पेशल प्रोटेक्शन ग्रुप एसपीजी, राष्ट्रीय सुरक्षा गार्ड एनएसजी सहित 4800 सुरक्षा कर्मी के ड्यूटी लगाओल जा रहल अछि। सरकार सुरक्षा के लिहाज से मानव रहित वायु यानों के तैनात पर सेहो विचार कयल जा रहल अछि। 30 मार्चक मोहाली में क्रिकेट विश्व कप 2011 सेमीफाइनल मैच भारत पाकिस्तान बीच प्रतिस्पर्धा हैत। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 30 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। कांग्रेस केन्द्रीय समिति बैसार में पार्टी विद्यार्थी संगठन नेपाल विद्यार्थी संघ विघटन करक प्रस्ताव पेश। राज्य पुनर्संरचना आयोग गठन करक सहमति भेल त संविधान सभाक म्याद बढ़ावक लेल कांग्रेस सकारात्मक रहल कांग्रेसक नेता खड़का के कहब। वर्तमान सत्ता गठबंधन में कांग्रेस सहभागी होबाक निश्चित भेल एमालेक नेता ओलीक दावा। सर्वोच्च अदालत भ्रष्टाचार सम्बन्धी मुद्दा में नेपाली कांग्रेसक नेता खड़का के 15 दिन भीतर अदालत में उपस्थित होबाक लेल देलक आदेश। भारत आ पाकिस्तान बीच होवाला सेमीफाइनल मैच पर आतंकवादी हमला खतरा के आशंका आ तेलंगाना राष्ट्र समिति के माओवादी नेता साबा सिबुदू के अज्ञात समूह द्वारा हत्या। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः समाचार लऽ उपस्थित है। नमस्कार। के कला संस्कृति संस्कार के करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार, सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़, एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़, एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़।